रसगुल्ला के साइज से अजोध छै। वाह, क्रिकेट के बॉल जेना छै साइज। बॉल नहीं रहे क्रिकेट के साइज। वाह, रसगुल्ला है एक नंबर भैया। हाँ, फाइट गेलै हो, शानदार रसगुल्ला है। गुलाब जामुन हैया तर में छै। गुलाब जामुन अहाँके शुद्ध खोआ में एहिमे छै राखल। ई सैंपल भेल, मतलब ई परसा के लिए बाल्टी खाली भऽ गेल। टेस्टो कऽ के देखाबै छी। एक नंबर खोआ के बाते अलग होइ छै। नहीं भैया, तुरंत पकड़ा है, अल्टीमेट। यौ बरुआ, केहन बनल है खेनाइ? हैं, ठीक की? एक नंबर, एक नंबर बनल छौ ने? इएह छथि बरुआ, धोती पहिरला जीवनमे पहिल बेर। पहिले पहिरने छी। हैया हमर अहाँके हाई स्टैंडर्ड खिलाड़ी हैया तीनू है। अखन ई सब मैचमे नहि उतरलै, अखन नेट प्रैक्टिसमे। पूरी नहि खो बेसी, मिठाइ बढ़िआँ बनल छै, हम खा के एलियै। एकटा चीज गौर करबै, जकरा कोनो काज नहि देत ओ पूछत केहन बनलै। एकरा कोइ कोनो काजक नहि बुझै छै तऽ पूछै छै केहन बनलै। देखियौ है तऽ पूछी ने भाई, केहन बनलै? प्रमोशन भेलैए। लालमोहन दुए टाका लेली हैं। गवर्नर पर फोकस करबही? दुए टाका देबे केलकौ। वएह ई बारीक बुझाइ ठीक नहि छौ। रसगुल्ला दोसर के पकड़ेबै, एकरा नहि कहबै। रसगुल्ला ई नहि परसत। हैं, दुनू खींच देली रे बाप। मुखिया ई भावी मुखिया उम्मीदवार है अपन सबके। कहते 20 टा आ रसगुल्ला। आइ तू आइ दुनू दुनू तेहन आदमी के बीच में पड़ले हैं जे इंजन सीज भऽ जेतौ तोहर। आइ किछो बाजि दै छै। कैप्टन साहब असली कहता, ई स्टोर वाला आर मास्टर छथि। गुलाब जामुन सुनि कऽ कहियौ तऽ केहन छै। आ कनि टिकी देखाउ ने, उम्हर घुमू ने, कनि टिकी देखो ने। आइ के डेट में कोई एहन टिकी नहि राखैया। इम्हर घूम ने, इम्हर। वाह, देखियौ एकर टिकी 1 फीट के हेतै यौ काका? 2 फीट, 2.5 फीट, 2। 2.5 फीट के। 2 फीट जरूर है। 2 फीट के टिकी छै एकर। बोलो न। देखियौ तऽ पोसि कऽ रखने है छोड़ा। आब बारी ठीक छथुन। हाँ, उएह देखियौ आब। हाँ, देखियौ, ई नहि कहियौ खाली रसगुल्ले, सबके अलग अलग खोली छै। दही दही ने भाई। आ देखियौ, हम ओहियो दिन कहने रहियै, ककरो बापके तऽ नहि खाइ छहक, लोक बजबै छै आवेशसँ। मनीष, अहाँ तीने टा अहाँ रसगुल्ले देबै, लालमोहन नहि सक्सेस करत अहाँके। नीरज, आब कहीं केहन क्वालिटी पकड़ि रहल छौ स्वाद? घरवैयाके जस छै। 20 टा कखनो खा सकै छी। हाँ, हैया हैया। ध्यान देबै ने अंकित पर। सब पर देने छियै। करता धरता भाईजी, माला भाईजी उठेने छथिन। अजुका माला भाईजी दिस उठल छै। हैया बरुआ के सेहो कवर कऽ लेने छियै। सेहो ध्यान देबै ने। ठीक है, उनका तऽ देखो ओ ए उनका तऽ बुझियौ पूरा भारत ध्यान देने छै। ड्रीम इलेवन में 1 करोड़ रुपया जीता परसू। आई हाथ देखबै कि नहि काका? आ ई बारीक अहाँके बम्बई के धरती पर से चलि के एला। जेना ऑर्केस्ट्रा में नहि कहै छै, बम्बई से चलि के एली है बिजली रानी, तहिना मुम्बई से। एकरा सबके धक ने, एकरा सबके दियौ। हाँ, एकरा सबके दैत रहियौ। रसगुल्ला रस नहि गाड़ी होते ई सब। वाह, रसगुल्ला के साइज। हैया अंकित, एक बार कही ने, की नाम छौ तोरा? तऽ ओनाहो पूरा मिथिला चिन्ह गेल छौ। वाह, बियाह हेतौ तऽ कहतौ कि जे जमाय जे हमर छै से इंजन टाइट छै, खींचै छथिन मिठाइ। हैं, मिठाइ नहि, मिठाइ नहि बनेतै। किलो में काट के फरिएतै नहि। की की कहतै? किलो में फरिएतै नहि, बनबे नहि करतै। एकरा सब लए मिठाइ कहतै तिलकोर के तरुआ खाओ। तिलकोर तरुआ पर खींचू। अपनो तऽ सएह रफ्तार छौ बौआ, तोरो 4 टा पड़लौ एखन। दे हम लोग रायता, रसगुल्ला संगे रायता। वाह, ये हमर सबके भाईजी हाथ के प्लास्टर कटेले है कि तुरंत दहिना हाथ से शुरू। खाओ ने भाईजी। हो भाईजी। सबके भोग नहीं छै। नहीं, कोनो बात हो। की रूपक भाईजी? एक नंबर। रसगुल्ला केहन है? मुलायम छै। आ डालना सबके दो, डालने पर खींचे रसगुल्ला। की भऽ हाँ, दही ने आग्रह कऽ दियौ। मनीषो के दियौ, कनी साइड में दियौ, साइड में। हाँ, बस इएह तीन आदमी के दियौ जे देबै से सब। ककरोल के नाक छै ई सब। रसगुल्ला के गुरु बॉल एतटा साइज छै, बॉल एतटा, क्रिकेट एतटा। रसगुल्ला सब ने 50 रुपया। हैं? रसगुल्ला सब ने 50। किडनी आवाज कऽ जेतै। चौक। दियौ ने, दियौ ने, दरभंगा से आग्रह करियौ, आग्रह। हाँ, एको दियौ। हे पंडित, खो। लजो नहि। हँ दियौ। वाह हे, अहाँ बम्बई रहल छी। चारिटा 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 जे नहि दिया चारिटा। हे चारिटा बे चारिटा, किछु भऽ जाय चारिटा। नहि नहि कैप्टन साहब, मजाक नहि, मजाक नहि फेर। हे हे, एना नहि करियौ, नहि गलत बात, अहाँके नाम हँसी भऽ जायत। गड़बड़ नहि हे भरत भैया, हाथ हटाओ, हाथ हटाओ। हँ देखियौ मिथिल एतेटा आग्रह हैत अहाँके, आ छूटत तऽ 25 रुपैआ एकटा, छूटबाक नहि चाही। बरुआ के सेहो दियौ। तोरे पापा के पाइ खर्चा भेलौ रे सबटा, खो ने। अमन अमन के नहीं होते प्रेशर दियो। हाँ हाँ, ई सब खा लेत, बर्बाद नहीं होय दे बस। वाह अमन, अमन तू टीम ज्वाइन कर ली है, ठीक तो नहीं भाई? खाने खाने ए हाँ मनीष के दूटा। ए लाज नहीं होइया, लाज नहीं होइया। हाँ कनी ऊपर से दियौ, भीड़ जात नहीं तऽ। तऽ साइज तऽ 2 गुने 1 करबी कि 2 भागा 1? हैं किछो तऽ करबी। देखियौ भैया, वाह लगे छै केना स्नोफॉल भेल रहै। अमन जी खाली पतंगा नहीं आई। कोनो बात नहीं, एकदम गाड़ी के व्यवस्था छै, लाद के पहुंचायल जेतो घर पर। के? चीप इहा लगेने छियै, बुझल छै जान से फाजिल भऽ रहल छै से। एकरा कोन बुझल छै? चीप तऽ अमने जी लग छै जे छै से। अमन के अंकितवा फंसा देलियै न। नहीं नहीं खा लेते कि अमन खा गाड़ि कऽ। तू बैसला किया ओतऽ? हाँ खा आराम से। क्या के नहीं देबी तऽ पाप हेतौ, चारिटा नहीं देबी तऽ पाप हेतौ, चारिटा नहीं देबी तऽ पाप हेतौ। हाँ रूपक भैया गाड़ी के तेल के पाई ऊपर करू नहीं हो, तेल जड़ल है अहाँके 50 रुपया के। गाड़ि गाड़ि कऽ दऽ रहल छी। वाह दही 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 अमन आरामसँ, कोनो दिक्कत नहि छै। तोरा पर फाइन नहि छै, छुटबो करतौ तऽ तू खा सकै छी। अंकित लऽ लेतै कहै छै रे। कथी कहली? हाँ खेले पीले संग, बापक घरारी रखले रहि जायत। एतऽ आगाँ से क्या पकड़ा देलियै? भैया रे आँखि में रहली दूगो धऽ देलको। नीरज आब नहि ने कि मंगायल जाए? हाँ हाँ पहिले खिंचा दियौ सर। ठीक, ई सब आदमी नहीं है, ई सब जेसीबी है, पहिले खींचै छै। फेर सब उठि गेलै, फेर उठि गेलै सब। खोने रे हाँ फेर यार देखियौ सब उठि गेलै। खो खो बुआ तू सब प्रेम से, छोड़ियो नहीं पता में, खा जाओ। अपने बांस से तोड़ दियौ। देखियौ एकटा मिठाई बर्बाद नहि केलकै एहि सब, ई नहि जे लऽ कऽ निंघेस केलहुँ। अब एकटा एकर बचल छै, आधा ओ खा जेतै। एकदम निंघेस नहि, सब उठि गेला है, सब उठि गेलै। देखियौ पत्ता तक उठा लेलकै आगाँ सँ, सब उठि गेलै, पत्ता उठि गेलै या। लेकिन हमर ई भैयारी सब जोड़ा नहि छै एकर सबके। की मनीष, ई मिथिले में छै जे प्रेम से भोजन होइ छै। देखियौ आइया, देखियौ घरवैया अखनो कहै छथिन एकटा के रसगुल्ला लऽ लिअ, एकटा एकटा। घरवैया हे देखी बौआ, एते खर्चा भेलै हिनका भैया के। नहीं नहीं एकटा के देखी सब उठि गेलै या, एको आदमी नहि बैसल छी। मिथिलांचल के अहाँ सब बुझियौ नाक छियै बौआ। एकटा हेतौ नहि खायल, एकटा नहि खायल हेतौ। हाँ हैया थर्ड अंपायर हुए, थर्ड अंपायर भैया। एकटा का, एकेटा एकेटा एकटा का। देखियौ आग्रह प्रेम। हाँ बता बता एकटा भैया एकटा पता नहीं। ए नहीं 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 एगो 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 है अमोल भैया, एगो अमोल भैया एकटा एकटा अमोल भैया एकटा अमोल भैया। देखियौ भैया यौ 5 सुपारी लऽ कऽ ओते ठाढ़ भऽ गेल कक्का। वाह हाँ ठीक है, एक तोर खा लेने, सब खा ले, पत्तो साफ भऽ गेलै पूरा। और अबै दूटा के नहीं, आब छोड़ि दियौ, छोड़, उठि जाओ उठि जाओ उठि जाओ आब तू सब। हर हर महादेव। की रहले अंकित जय जय जोश से घरवैया के। हाँ।